ओहो वीडियो बाद में बंद भऽ रहल छै। हम देखियौ ये शाही काट लेलखिन हँ सब। आ एक भाग जे केलियै तकरा तीन भाग करू। सब पी रहल एक भाग जे केलियै तकरा तीन भाग करू। एहिमे वीडियो स्टॉप के ऑप्शन नहि छथिन। ओकरा खोलबै नहि, बान्हले रहतै। ओकरा तीन भाग करू ने अहाँ। देख रहल ये सब शाही कांट से बाद में दऽ रहल छथिन। काटे वाला अस्तूरा छै ने सबमे? एम्हरो छै ने? देखियौ मामा सबके बैठ रहल छथिन, ई सब लोग सब बैसल छथिन। अरे दिखाने तो दो मेरे को भाई, भाईजी देख लियौ। भेल तीन ठाम केलहुँ। अच्छा, 27 टा पात जे कुश के तोड़ने रहियै, ओहिमे से 3 टा लिअ आ एखन जे 3 भाग ठीक ठीक के केलिए हँ, ताहिमे से एक भाग में ओ तीनू के एक सटा के पकड़ू। एके भाग में 3 भाग जे केलिए, ताहिमे से एक भाग के तीनू पात से सटा के पकड़ू। कहियो ओम आसधे त्रायस्व स्वदिते मैन ग्वंग सी ग्वंग सिही। लोहा का अस्तूरा हाथ में लिया, लोहा का अस्तूरो हाथ में लिया। शाही कांट रख दियो नीचा में। सबके पिरा रहल छथिन हँ और लोहा हमरा का केओ अस्तूरा दैए हाथ नहि में रहल खाली छै। लेबाक छै के मैं वीडियो हमरो दिया, हम वीडियो बना रहल छी। हँ ओम शिवो नमः ई गिलास हमर छियै, दियौ। अस्तिते एकरा बारीकी से पिता देखाबै छी, देखियौ। नमस्ते एकरा हम पियै वला छियै। मामा मामा हँसि रहल छथिन। ग्वंग सी। अब अब अस्तूरा का झुटका हाँ में हाँ स्पर्श ई हमर करेबै। पीछा बाबा छथिन हँ और ई गिलास बच रहल छथिन हँ। ओम निवर्त याम्या आयुषे अन्यादाय प्रजननाय रायस्वो साय सुप्र जास्तवाय इधर देख। सुवीर्याय। सटेने रहै छियै। आब झुटका, आब आब अगिला मंत्र ई हमर मामा के लड़की झुटका छथिन जे सहित जे रचना छै से बना कोइ रहल सिखा के काटि लेबै। ओम येन सीधी। वपत सविता सूरेण सोमस्य राज्ञो वरुणस्य विद्वान तेन ब्रह्मणो वपते तमस्य युष्यम जरद अस्थिर यथा सत। एकटा काटू। हाँ, गुरुआइन का अथी मत दऽ दियौ। चलू, फेर अहिना तीनटा तीनटा कुशक पात लिअ तोड़लाहा वाला। एकेटा के। हाँ, एखन जे 3 भाग केलिए ताहिमे से एकटा के झुटका सहित काटि देलियै। अच्छा, दोसर मे लिअ, तीनटा पात लिअ कुश के तोड़लाहा वाला, तीनटा लिअ। 3 भाग वाला के दोसर भाग में तीनटा पात के सटेने रहू। एक हाथ, एक हाथ में अस्तूरा लिअ, बामा हाथ से पकड़ के दहिना हाथ में अस्तूरा लिअ। कहियो ओम ओक। अखन नहि सटेबै तऽ देबै। ओम ओकधे त्रायस्व। हमर मामा पी रहल छथिन, देखियौ, ई पूरा जग पी गेलखिन। और ई हमर बड़का पापा छथिन, ओ पी लेलखिन। पी लिअ, पी लिअ मामा, अहूँ पी लिअ। नमस्ते आधा जग पी के दिया। मामा दुनू आदमी एक संगे ले, एक संगे, एक संगे। ओम निवर्त यम्या अश्वे अन्नदाय प्रजननाय वीडियो बनाबै छियै। रायस्वो हमे फोटो भी ले साय लियौ। सुप्रजा हाँ, ले लियौ। अस्तवाय सुवीर्याय। पंडित जी। आब जे छै से ओकरा काटि लिअ, पैसा मे दऽ दियौ। इतनी बारीकी से मैंने वीडियो बनाई। फेर तीनटा पे कुश ले, फेर तीनटा कुश ले। बुझलहुँ? फेर ओहि बात के पकड़ा। ओम माँ तीनटा कुशक बात ले, फेर तोड़लाहा। ओम माँ ओ सधे त्रायस्व स्वदिते मैन ग्वांग ही ग्वांग मैन ग्वांग ही ग्वांग सी। ओम माँ शिवो नमासि स्वधिति अस्ते पिता नमस्ते अस्तु मामा ही ग्वंग सी। काटि लिअ। ओकरा ओकरा रह दियौ ओकरा। फेर ओ दू भाग छै, तकरा तीन तीन भाग हेतै। 27 टा तोड़ि कऽ रखने छियै। नौ तिया 27, नौ भाग हेतै सबटा। पंडित जी को अच्छी खासी थ्री की टेबल आती है। हँ, एक भाग पर तीन भाग कटलक ने, आब दू भाग रहलै, फेर छओ भाग हेतै। आब चलू, आब दोसर जुटका वाला भाग के तीन भाग करू शाही कांट से। शाही कांट से फेर तीन भाग करू दोसर भाग के। कहियो ओम सवित्रा प्रसूता दैत्या आप उन्दत ते तनु दीर्घायु त्वाय वर्चसे। तीन भाग केलहुँ। जल से सिद्ध करू तीनों भाग के। हाथ में ओहिमे ओ जल नहि, ओ जल, ओ जल, ओहि बला, ओहि बला।